बन्धुगण, कातिक महिना पाबनि तिहारके महिनाके रूपमे जानल जाइत अछि। अनेको प्रकारक विलक्षण विलक्षण पाबनि तिहार कातिक महिनामे मनायल जाइत अछि। आब देखू, दिवाली आबि गेल, दियाबाती आबि गेल। ओहिसँ पूर्व धनतेरस होयत, दिवाली होयत। दिवालीके बाद भरदुतिया पाबनि आदि अनेको पाबनि, चित्रगुप्त पूजा, अनेको पाबनि दिवालीमे हमरा लोकनि आयोजित करै छी। धनतेरसके विषयमे किछु जानकारी अहाँ सभक समक्ष साझा कऽ रहल छी। प्रायः देखल गेलै हेँ कि धनतेरसके दिन लोक गहना गुड़िया, सोना चाँदी, थारी लोटा, बर्तन बासन आदि क्रय करै छथि, ओकर खरीद करै छथि। वस्तुतः धनतेरसक दिन ईसभ खरीदबाक दिनके रूपमे हमरा लोकनि नहि आयोजित करी आ परम्परासँ चलैत आबि रहल छै, मुदा एकर धनतेरसक महत्व अछि। ई समुद्र मन्थन केर उपरान्त जखन समुद्र मन्थन भऽ रहल छलै हेँ, भगवान धन्वन्तरी कातिक मासक कृष्ण पक्ष त्रयोदशीके दिन अमृत कलश तथा आयुर्वेद ग्रन्थके सङ्ग अनेको प्रकारक औषधिके सङ्ग प्रकट भेल छलाह। अमृत कलशके सङ्ग प्रकट भेल छलथि हँ। सबके खिस्सा कहानी जे भागवतके श्रवण अध्ययन करै छी, सबके ई कहानी बुझल अछि, खिस्सा बुझल अछि। वस्तुतः धनतेरसके दिन भगवान धन्वन्तरीके पूजा करबाक विधान अछि। शरीरसँ पैघ सम्पत्ति किछु नहि होइ छै। एहि शरीरके माध्यमे हमरा लोकनि लौकिक आओर पारलौकिक कर्तव्यक निर्वहन करै छी, पालन करै छी। शरीर स्वस्थ रहए, निरोग रहए, एहि लेल धन्वन्तरी भगवानके पूजा करैत स्वयंके लेल नहि, बल्कि समस्त सम्पूर्ण वसुधाक प्राणी स्वस्थ रहथि, हुनक मानसिक आओर आध्यात्मिक चिन्तनमे पवित्रता, शालीनता, स्वच्छता, अन्यक प्रति सम्मानक भाव रहनि, इएह धनतेरसक दिन हमरा लोकनि अपना अन्तसमे, अपना हृदयमे कामना करैत भगवान धन्वन्तरीके पूजा करी। दोसर बात, शरद ऋतुमे स्वास्थ्यके सेहो समस्या, अनेको वातावरणक परिवर्तन, गर्मी ठण्ड आदिसँ बचेबाक लेल निरोगी कायाके कामना करी, शारीरिक जे क्षमता ओ जे स्वस्थ बनल रहए, ताहि लेल पूर्ण रूपेण शास्त्रीय विधानके मुताबिक आओर आयुर्वेद सिद्धान्तके पालन करी हमरा लोकनि अपना शरीरके स्वस्थ राखी, निरोग बनेबाक प्रयासमे लागल रही। धन सम्पत्ति जँ शरीर स्वस्थ रहत तऽ स्वतः उपलब्ध हैत। प्रारब्धवश जे कर्तव्य, जे कर्म, ओहि कर्मके अनुसरण करी, ओहि कर्मक माध्यमे जीवनक समस्त गतिविधिके सञ्चालित करैत रही। तैँ धनतेरसक दिन थारी लोटा बर्तन बासन ठीक छै, जे सम्पन्न व्यक्ति छियौ, जिनकर आर्थिक सम्पन्नता बहुत बेसी छनि, ओ ईसभ करै छथि। आर हमरा कहलापर या कोनो प्रकारक बात एहिपर बेसी बजलोपर एहि चीजमे कोनो प्रकारक कमी नहि होयत, मुदा मूलतः धनतेरसके दिन भगवान धन्वन्तरीके पूजा करबाक दिनके रूपमे हमरा लोकनि आयोजित करी। इएह निवेदनक सङ्ग आबयवला दिवालीके दिवालीके अनन्त मङ्गलमय शुभकामना। सभक जीवनमे अज्ञानता रूपी तमके निवृत्ति हो एवं सात्विकता आध्यात्मिकताक प्रकाशसँ चित्त चेतना प्रमुदित हो, ओकर रश्मि किरण स्वयंमे रश्मि किरणके स्वयंमे धारण करैत ओहि प्रकाश ज्योत्सनाके माध्यमे सम्पूर्ण जगतके कल्याणक कामना करी। इएह शुभकामनाके सङ्ग जय श्री हरि।